हो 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 हो। Hello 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 hello, नमस्ते फ्रेंड्स। सबसे पहिल ई हमर ऑफिशियल पेजमे जतेक केओ फ्लावर्स छियै, सब केओके हम सन्नू कुमार नमस्ते, गुड इवनिंग आओर सादर प्रणाम कहऽ चाहै छी। आओर आइ नेपालमे बहुत ही बैड न्यूज अछि नेपालके लेल। आइ बहुत ही दर्दके न्यूज अछि नेपालके लेल, अपन हिन्दुस्तानके लेल भी आओर फॉरेन कंट्रीके लेल भी। हँ, जे आइ बहुत दिनके बाद एहन हम प्लेन हादसा सुनलहुँ तऽ दिल दहलि गेल सुनलाके बाद। देखियौ, हम सब केओके हम अपन आवाजसँ सब दिन एंटरटेनमेंट कराबैत रहै छी मैथिलीके सङ्गीत गाबिके, लेकिन हार्ट ब्रेक भए जाइत अछि कभी काल एहन एहन न्यूज सब सुनलाके बादमे। आइ नेपालके जे मतलब ई काठमाण्डू से पोखरा, हँ, जाहि टाइम तकके जे ई प्लेन जे दुर्घटना भेल अछि, एहिमे हम एकटा कलाकारके नातासँ, कियाकि हमरा सम्पूर्ण देश आओर सम्पूर्ण भाषा भाषीके माया रहैत अछि, सपोर्ट रहैत अछि। हमरा मात्र एक परिवार, एक घर और एक इंसान से नहीं, लाखों परिवार, लाखों घर और लाखों इंसान से माया और मोहब्बत मिलैत आबि रहल अछि। जेना अपन नेपाल, अपन हिन्दुस्तान, बिहार और दुनियामे ई बुझियौ ने जे हम नेपाल और हिन्दुस्तानके नहि कहब, जतऽ तक हमरा अगर दोसरो कंट्रीमे, अगर दोसरो देशके केओ ऑडियंस हुए या आदमी हुए, अगर हमर आवाजके लाइक करैत हेतै तऽ हम उनको अन्तरात्मासँ बहुत मानै छी, मानब आओर गॉड मानब। हम इएह कहै लए चाहै छी जे अपन नेपालके जाहि एते तरहके एते दर्दनाक घटना, हिंसा जे भेल अछि, हादसा जे भेल अछि, एहि प्रति हम सन्नू कुमार स्टूडियोमे से, अपन ई छोटा सा प्यारा सा स्टूडियो से हम दोनों हाथ जोड़ के भगवान से बस एतबे कामना करऽ चाहै छी जे जते केओ के देहांत भऽ गेलै घटनामे, कते तड़पि तड़पि के मौत भेल हेतै, हम आओर अहाँ मात्र अनुमान करि सकै छियै। आओर हमरा बहुत एकदम नहि अच्छा लागल, बहुत ही दिल कानैए हमर। हम भगवानसँ एतबे प्रार्थना करऽ चाहै छी जे ओ सब आत्माके, सम्पूर्ण आत्माके, जते आइ ओहि प्लेन हादसासँ आइ मरि गेलहुँ, एहि दुनिआँसँ अचानक चलि गेलहुँ, अलविदा लऽ लेलहुँ, जिनका पता भी नहि हैत रातिमे भी जे काल्हि हमर अन्तिम दिन छै, भगवानसँ मत इएह दुआ करऽ चाहै छी, इएह प्रार्थना करऽ चाहै छी जे हुनकर आत्माके शान्ति मिलौ आओर अपने स्वर्गमे वास देबै आओर हुनकर परिवारके धैर्य धारणके लेल हम भगवानसँ प्रार्थना करै छी, शक्तिके लेल, बलके लेल। आओर अपन नेपालके मात्र नहि, हिन्दुस्तानोके भी बहुत मतलब 5 गो कि, हँ, 5 फ्रेंड सब छल। हम एक मैथिली कलाकारके नातासँ, ओहिसँ भी हम बहुत बड़ा आर्टिस्ट भी नहि छी, लेकिन अपन मैथिली कल्चरके गाना हमेशा गबैत रहै छी, एंटरटेनमेंट मैथिली भाषा सङ्गीतसँ कराबैत रहै छी सब केओके। बस हम एतबे जानकारी अपने सब केओके भइए गेल हैत, कियाकि एखन टिकटॉकके, यूट्यूबके, इंस्टाग्रामके पूरा वायरल अछि ई न्यूज, पूरा न्यूज सबसँ वायरल अछि। चलू, आओर यही क्रम्समे आइ हमर अचानक गाना भी लॉन्च भऽ गेल, एक एंटरटेनमेंट गाना। तऽ वैसे तऽ आइ सैड अछि, बैड डे अछि, फिर भी हम सब केओसँ रिक्वेस्ट करऽ चाहब जे सन्नू कुमार यूट्यूब चैनल्स पर आइ एक गाना हमसब लॉन्च करलहुँ, फसरी लटकबो नहि रसरी से बनिके। एना अछि, फसरी लटकबो नरसरी से बन के हे हे हो फसरी लटकबौ नरसरी से बन के हम मर जबो बुर्ज खलीफा से फैन के। ई गाना अछि, ई गाना अपने सब सब केओ सुनब एक बेर और एक गाना सुनाबऽ चाहै छी। अपने सब जुड़ल जाओ। बहुत दिन के बाद हम आइ ई लाइव एलहुँ पेजसँ। तऽ लाइवके खास मकसद छल जे हार्दिक श्रद्धांजलि व्यक्त करनाइ आओर अहाँ सब केओके आशीर्वाद आओर माया देल प्यार देल। सन्नू कुमार ऑफिशियल यूट्यूब चैनल जे अछि ओहिपर एक गाना लॉन्च भेल अछि बुर्ज खलीफा। तऽ बुर्ज खलीफा गाना अपने सब एक बेर जरूर सुनी पूरा आओर एंटरटेनमेंट करी। ओहो कमेंट्स आयल अछि, सॉरी हम कमेंट्सके तरफ लागब। सर जी संतोष जैकी, संतोष जैकी जी ऑफिशियल से अछि, नमस्ते संतोष जी। साधु सिंह जी नमस्ते प्रणाम। शशि भूषण कुमार जी रिप लिखने अछि जी, हम और अहाँ कामना कऽ सकै छियै भगवान से सुख शांति के। देवेंद्र कुमार मंडल जी हेलो। संतोष जैकी जी लिखने अछि my YouTube channel Santosh Jaiki official जी, जरूर चली मेहनत करी, हम जरूर देखब अपने के यूट्यूब चैनल के एक बेर अपने की प्रोडक्ट कर रहल छी, की सब भऽ रहल छै चैनल पर। सुनील कुमार जी भोला शाह जी सुसाइड। चलो मनोज सिंह जी, चंदन राज जी, सर जी हम गुजरात से छी। चंदन जी अपने गुजरात से छियै, अपने के सादर प्रणाम नमस्ते। गाना संगीत सुनैत आबि रहल हेबै हमर हरेक गाना, अपने के बहुत बहुत धन्यवाद। मनोज सिंह जी कोई धमाकेदार सुनो भैया, जरूर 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 गाना संगीत भी हेतै। चंदन राज जी, सर जी अहाँके बहुत सुन्दर गीत अछि, thank you चंदन जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के माया प्रेम के लेल। चलो अपने सब कमेंट कयल जाओ, आ जे कमेंट्स अपने सब करने छियै ओ कमेंट्स हम तक पढ़ै छी। गुजरात से चंदन जी अछि, singer Chhotu ji hello, hi Chhotu ji नमस्ते। रवि कुमार जी हाय हेलो। लक्की चलो दिलदार अभिषेक जी, राजेश यादव जी कहाँ हुनुहुन्छ दाजु, बिग फ्यान दाजु नमस्ते राजेश जी, म अहिले राजविराजमा छु। पप्पू कुमार जी नमस्ते, निरज कुमार जी नमस्ते, रोशन राम जी नमस्ते, लक्की घनश्याम जी मस्त सँगे भैया जी नमस्ते, सूरज गंगाई हार्दिक श्रद्धांजलि लिखने अछि धन्यवाद। नीरज कुमार जी, रवि कुमार जी, रवि कुमार जी के सूरज गंगाई जी के मैसेज अछि। हार्दिक श्रद्धांजलि भगवान पशुपति नाथ को कृपाले संपूर्ण पुण्य आत्माहरूको स्वर्गमा वास होस्। जी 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 बहुत बहुत धन्यवाद, अपने कमेंट करलहुँ। तकर बाद जे छै से कमेंट्सके तरफ लागब। Roshan Ram ji hi, hi Roshan ji. H Y K entertainment Hari Kishun ji लिखने अछि good night. Sandu ji good night. Lucky Ghanshyam hello भैया लिखने अछि। हाँ लक्की घनश्याम की हाल अछि, कतऽ छी बताउ। आनंद कुमार जी सत सत नमन। दिलीप कुमार जी, संतोष यादव जी, दुखीलाल यादव जी नमस्ते। रामा कुमार जी सोनू भैया आप कहाँ हो, शकरपुरा का हो ना? जी मैं शकरपुरा के हूँ। रवि विकास जी नमस्ते। रोशन राम जी, पारस पारस जी मैसेज चलो के लिखना है। विक्की शाह जी नमस्ते। सब केओ के चाहब जे सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर अपने सब जाके आइ एक नया गाना लॉन्च करलहुँ, बुर्ज खलीफा नाम के गाना अपने सब शेयर करी, फ्रेंड सब केओ के शेयर करल जाओ, और अगर अच्छा लागत तऽ कमेंट करब, शेयर करब, एक बेर जरूर देखल जाओ ई गाना के फुल। विक्की शाह जी, संतोष रजक जी, दरभंगा बिहार सपोर्ट भैया का जी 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 धन्यवाद। दरभंगा से काफ़ी ज़्यादा फ्रेंड्स सब अछि और काफ़ी ज़्यादा प्यार मिलैत आबि रहल अछि दरभंगा से, मधुबनी से, पूरा बिहार से कहू न, पूरा नेपाल और मधेश के तऽ गपे छोड़ि दियौ, लेकिन इंडिया से, बिहार से काफ़ी ज़्यादा प्यार मिलैत अछि और हर रोज साथी मित्र सब फोन करैत अछि, नया नया कॉल भी आबैत रहैया, खुशी लगैया बातचीत करके। राजेश यादव जी कहाँ हुनुहुन्छ दाजु? म अहिले स्टुडियोमा छु। रोशन राम जी, हेलो रोशन। मुकेश किंग जी, ब्रांड का क्या लिखना है, लिखा हुआ है, चलो फिर से। साहू बच्चन, नमस्कार दाजू, नमस्ते। हेलो हाय। चलो हम सब केओ से इएह कहऽ चाहब जे अपने सब केओ एक बेर मिथिला के शान से अहाँ संतोष यादव जी, नमस्ते संतोष जी। चंदन राज जी, ब्रॉडकास्ट के दौरान आप स्टार भेजकर मेरे पेज को सपोर्ट कर सकते हैं। स्टार एक डिजिटल गिफ्ट है। जे अहाँ की कहलहुँ हम नहि नीकसँ बुझि पाबलहुँ। Viresh Yadav ji, I am your big fan, नमस्ते वीरेश जी। चलो एक उदित सर के गाना सुनाबै छी। हो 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 नैयो लगदा दिल तेरे बिना, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती। Rishi Gautam Chaudhary ji, good evening, good evening. हो दिन नहीं। राधिका महतो जी, बहुत नीक, बहुत नीक। वीरेंद्र शेखर भैया प्रणाम, प्रणाम भैया। चंदन राज जी, हो दिन नहीं गुजरता रात नहीं होती, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना, नहीं लगदा दिल तेरे बिना। जी दिलबर कुमार जी, नमस्ते दिलबर जी। राम कुमार सरदार जी, हाय सनु सर, हाय। बहुत ठंडा अछि, जाड़ काफ़ी ज़्यादा बढ़ि चुकल अछि नेपाल में भी, और लगभग एक हफ्ता से भए गेल हम सेविंग भी नहीं करेने छी, लेकिन वेट में छी। आब नया गाना के शूटिंग आब हम लगा रहल छी, जे बहुत काफ़ी अच्छा अच्छा गाना सब अछि। जेना एक गाना अखन ट्रेंड कर रहल अछि फेसबुक पर, रील्स पर, तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में। जी गाना अछि तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में। तोरा ससुरा में ये बजान गे हे गे पगला के भेष में। तोरा ससुरा में ये बजान गे हे गे पगला के भेष में। हे गे खड़ा रहा तू गेट पर बेहुदी ड्रेस में। हे गे खड़ा रहा, हे गे खड़ा तू रहा गेट पर बेहुदी ड्रेस में। और बहुत ही अच्छा लाइन एहिमे छै, नवल जी लिखने अछि। हे गे गुलरी के फूल बन जेबे पियवा के देश में। पीके निराला जी जय हो भैया। विनीत भैया, सुन के पगली भैया लिखने अछि। जी भैया अपने के सुन के पगली तोरा बिना। सबसे पहले ई गाना आइ लगभग 100 मिलियन अछि टोटल व्यूज अगर कहबै तऽ आइ 10 महीना के भीतर में, और एक चैनल्स पर 35 मिलियन अछि और 10 मिलियन 12 मिलियन बहुत सारा चैनल्स पर अछि। सम्पूर्ण दर्शक वृंद के, गीत संगीत प्रेमी के हम सन्नू कुमार एक छोटा सा कलाकार सादर प्रणाम करऽ चाहै छी और अपने सन्नू कुमार के गीत संगीत के एनाहिते प्यार और आशीर्वाद दैत रहियौ जे 2022 के सबसे सुपर टॉप गाना रहल मैथिली के लेल सुन गे पगली। और आइ भी एक गाना लॉन्च भेल अछि बुर्ज खलीफा नाम के, जे अपने सब सन्नू कुमार यूट्यूब चैनल्स पर जाके एक बेर जरूर देखल जाओ। चलो हम गाबऽ जा रहल छी सुन गे पगली, जे अहाँ सबके के दिल के धड़कन में बसल अछि गाना। आइयो गाड़ी में, टेम्पो में, बस में, हर एक जगह सुनैत आबि रहल छी। 100 मिलियन प्लस लिखने अछि विनीत शेखर भैया। भैया जी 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 धन्यवाद। और ई सन्नू कुमार ई ऑफिशियल पेज छी हमर, ई पेज के फॉलो अपने सब सब केओ कर देल जेबै। चलू अपने सब केओ के अपन हृदय से अपने सब केओ के खिदमत में, अपने सब केओ के एंटरटेनमेंट के लेल एक छोटा सा कलाकार के ई प्यारा सा गाना। सुन गे पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना। आय हाय हाय। सुन गे पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना। जखम दिल सनम गे खोज ले तू बलम गे जीवो त जीवो कोना। केने रही वादा बदल ले इरादा हम मर जेबो तोरा बिना। सुन के पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना। टिंग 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 टिंग। जखम दिल सनम गे खोज ले तू बलम गे जीवो त जीवो कोना। केने रही वादा बदल ले इरादा हम मर जेबो तोरा बिना। मुकेश कुमार जी हेलो नमस्ते नमस्ते। हीरालाल जी भाई जी एक गाना गा दो, आप बताइए कौन गाना सुनेंगे हीरालाल जी। और बहुत दिन के बाद हम पेज पर आए हैं और पेज पे लाइव आने का एक ही ख्वाहिश था, जो आज मेरा गाना लॉन्च हुआ है बुर्ज खलीफा नाम का सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर, इसको प्रमोट करने का और हमारे नेपाल में बहुत बड़े हादसा हुआ है, प्लेन हादसा, जिसमें बहुत सारे आदमियों को मतलब जान चली गई है। हिंदी उतना आता नहीं है, कोई बात नहीं। क्या आवाज़, इसलिए हम आपके फैन भी है म्यूजिक डायरेक्टर के साथ साथ। ओए होए होए, रविंद्र सर आपका साथ और आशीर्वाद का कमाल है सर। आपका फैन मैं हूँ, आप मेरे फैन हैं, प्रणाम sir. Kartik Kumar ji super super. Shankar Kumar ji बहुत सुंदर गाना। हीरालाल जी हुस्न वालों की गली में जाना नहीं जले। चलो ये ये एक सुन के पगली के एक बेर हम पूरा करै चाहै छी। पासवान सुमन जी भैया जी एक चेहरा वाला जी जरूर जरूर। मुकेश यादव जी, संतोष यादव जी, शंकर कुमार जी क्या हाल है, बहुत अच्छा हूँ। करै छौ याद गे तोरा दिल ई रात दिन। अजय मंडल जी तुम मेरे हो। लगै नहीं छै गे कटतै जिंदगी तोरा बिन। मेरे से वो तोरा बिना के पगली ये गाना। चंद्र जी नमस्ते। हो करै छौ याद के तोरा दिल ई रात दिन। लगै नहीं छै गे कटतै जिंदगी तोरा बिन। अरुण सरदार जी, मनोज शाह जी नमस्ते, सबके के प्रणाम। दिल तू धोखा रानी सुना नहीं तू कहानी गे मर जेबो तोरा बिना। केने रही वादा बदल ले इरादा। शंकर भगत जी, निक्को पीक नमस्ते। पासवान सुमन जी नमस्ते। हीरालाल जी भैया प्रणाम प्रणाम। संतोष यादव जी प्रणाम। सुन गे पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना। कमती में अपने सब लाइव तो शेयर कर दिल जाओ, लाइव शेयर करू ताकि 101 फ्रेंड्स अखन देख रहल छियै, ई 1000 हुए और 1000 नहीं लाख हुए एक दिन। ई सपना अछि जे हाय रे विधाता टोटल भैया लिखना है विनीत भैया। लाइव शेयर करते थे बेसी आदमी। जी जी लाइव एक बेर शेयर कर दिल जाओ और अपने सब के फेवरेट गाना हाय रे विधाता टूटल प्रेमक डोर हो। इंस्टाग्राम में सबसे बेसी मैथिली गाना के रील्स है और इंस्टाग्राम में सबसे ज्यादा रील्स अछि मैथिली के एही गाना के। और अपने सब के आशीर्वाद छी अहाँ सब के खिदमत में ये प्यारा सा गाना मैथिली के हो। हाय रे विधाता टूटल प्रेमक डोर हो। दिल में बसे वाली है भगले कठोर हो। गाना से शुरुआत से केल किया रुसवाई गे साथ चले ने परछाई गे हो। लक्ष्मेश्वर यादव जी मैं फेवरेट सिंगर लिखने प्रणाम। संतोष यादव जी, शंकर कुमार जी, विजय श्री म्यूजिक शंकर जी हाल चाल हो। खेल किया रुसवाई गे साथ चले ना परछाई गे। दिल में मचल कोहराम गे मिले न कतो आराम गे। एक दिन केने छला प्यार। अगर अच्छा लगे दिल से तो प्लीज लाइव के शेयर कर दिल जाओ। 122 फ्रेंड्स से हम चाहे छी कुछ देर मात्र लाइव रहबे अपना सब केओ छे। कमती में 200 फ्रेंड्स I देखना चाही, ओकर बाद दोसर दिन ऐसे ज्यादा एबे। मुकेश यादव जी, मैथिली बाबू सौरभ शाह जी, मुकेश गिरी जी, जिनकर जिनकर हम कमेंट्स पढ़ै छी, प्लीज रिक्वेस्ट अछि जे लाइव के शेयर कर देल जाओ। हो एक दिन के ने छल प्यार, पागल बना क गेल यारो, जीना भगेलै गे बेकार, पागल बना क गेल यार। और ई सही बात छै, गीत संगीत में एक दोसर के दिल के दर्द रहे छै फ्रेंड्स। जे अगर सच्चा प्यार और मोहब्बत कोनो लड़की या लड़का से भेल रहे छै, किनको भी कोई भी दिल के, तऽ अगर ओ दोसर से दोसर के किस्मत में चल जाइ छै, दोसर के घर परिवार में बैस जाइ छै, तऽ ओकर लेल ओ लड़का या ओ लड़की जिंदगी भरि पागल रहै छै। तब कहै छै पागल बना का गेल यार, पागल बना का गेल यार। ई हमर निर्मली के आदरणीय हमर बड़ा भैया विनीत भैया जी के फरमाइश से और काफी ज्यादा उनके सामने में ई गाना शायद रिकॉर्ड भेल छल ना, उनके सामने में ही भेल छल जब तक जीवो पीबो दिन राति जामगे, वो भी हम सुनायब। 141 चलू, 141 फ्रेंड जते केओ देख रहल छी, हम ई छोटा सा कलाकार ई छोटा सा लाइव के माध्यम से अपने सब केओ के प्रणाम करऽ चाहैत अछि। और आइ सन्नू कुमार यूट्यूब चैनल्स पर बुर्ज खलीफा नाम के गाना अछि एकटा, कहै छै कि दुनिया से लड़ि जेबो के लड़ि जेबोगे दुबई ना, हम तोरा खातिर दुनिया से लड़ि जेबोगे, दुबई में तोरा खातिर कुछ कर जेबोगे। हम तोरा खातिर दुनिया से लड़ जेबोगे। शंकर कुमार जी, सोनू भाई आपका फोन नहीं लगता है व्हाट्सएप पे, लगेगा भैया। हीरा लाल जी, सोनू महतो जी, चेहरा छुपा के अयलहुँ, लाइव के शेयर करल जाओ। कमती में 200 फ्रेंड जेतै तब हम गाना गाबब, प्लीज माइंड नहीं करब। हम तोरा खातिर दुनिया से लड़ जेबोगे, दुबई में तोरा खातिर कुछ कर जेबोगे। बहुत ही प्यारा राइटर बिहार के अछि मुकेश भगत जी, हुनकर रचना में अछि दिन रात याद में तोरा जीवो नहीं can के, कहै छै हे गे दिन रात याद में तोरा जीवो नहीं can के, फसरी लटकबो ने रसरी से बन के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैन के, गे हम मर जब बुर्ज खलीफा से फैन के। ई गाना अछि। 136 फ्रेंड्स जुड़ल छै, सबके के प्रणाम। रोशन कुमार जी कैसे हैं भैया? मैं अच्छा हूँ। लाइव को शेयर कर दीजिए प्लीज, और ये मेरा ऑफिशियल चैनल पेज है, इसको फॉलो कर दीजिए। और सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर, हाँ, सन्नू कुमार यूट्यूब चैनल्स पर ये बुर्ज खलीफा नाम का गाना आया है। देखिए अपना मैथिली गाना को भी 100 मिलियंस, हर गाना को 50 मिलियंस ले जाना है। हम अपना गाना में कभी आज तक एड नहीं लगाया हूँ। हम चाहते हैं विदाउट एड को आज मेरा 45 मिलियन 50 मिलियन गाना है। हो चेहरा छुपा कैलो, नैना झुका कैलो। अपने सब हर क्यों ये गाना अपन गांव में अपन साइड में सुने देवे और इंटरटेनमेंट करना है ये गाना से। तहन तो पुगले जी, तखन पुगले सुन के पगली तोरा बिना जिंदगी जीवो कोना कोना। ये गाना के अपने सब हर दिल से प्यार कर लिए, हर एक दिल प्यार कर लिए। गाना तो डिलीट है। और बहुत ब्लास्ट ब्लास्ट गाना छै जे हमर यूट्यूब से भी डिलीट भए गेल अछि, टर्मिनेट भए गेल अछि। आ खैर ओ गानाके नाम नहि लाब, एहि दुआरे अहाँ फिर भी गाना छै काल्हि खुना दिल देबो नहि हेतौ तऽ बिल देबो, ई 100 गाना मिलियंस के। आ 5 बेर चुम्मा ई गाना एहि सब पर भए जाइत अछि कनि दोसर बात सब, ताहि दुआरे कोइ बात नहि छै। खैर लेकिन हम एक कलाकार के नाते हर एक कलाकार के तरफ से चाहे छी इएह कहै लए जे अपने सब सब केओ मिलके अपन मैथिली गाना जे अच्छा गाना रहै छै हुनका सुनियौ और एक दोसर के सुनाउ, ताकि अपन मैथिली भाषा के दुनिया में हर एक देश में चिन्है अपन मैथिली भाषा के, ओहन बनाउ। हम और अहाँ 21वीं शताब्दी में 21 सेंचुरी में छी अपना सब, और हम और अहाँ मिलके ही बदलबै दुनिया के। कोई बड़ा फिल्म इंडस्ट्री हमरा और अहाँके साथ नहि देतै। हम तऽ सन्नू कुमार मात्र अहाँ सबके के साथ से चलि रहल छी, नो एक प्रोड्यूसर छै, नहि कोनो राज्य से, नहि कोनो संस्था से, नहि कोनो कोनो नहि कोनो म्यूजिक डायरेक्टर से, नहि कोनो जे अछि जे हमर म्यूजिक म्यूजिक करैत अछि। हम एक दोसर के साथ में रहि के सब गोटे चलि रहल छी। एकटा होइ छै ने बहुत बड़ा दिग्गज, बहुत बड़का अभिनेता, बहुत बड़का प्रोड्यूसर, बहुत बड़का प्लेटफॉर्म, नहि, खुद प्लेटफॉर्म बनाए कऽ चलि रहल छी और चाहै छी जे प्लेटफॉर्म अपन मैथिली भाषाके लेल बनेने छी, ओनली फॉर एहि दुआरे नहि जे हम एकटा कलाकार बनि जाइ, स्टार बनि जाइ, हम बहुत पैसा कमाके बहुत दुनियामे ई करी ओ करी, से सब कतहु किछु नहि। सबसे ज़्यादा खुशी मिलते जब अपन मैथिली भाषा के गीत और संगीत के दुनिया एते पूरा संसार में। जहर खाना मगर दिल लगाना नहीं, हुस्न वालों के कभी प्यार का दीपक जलाना नहीं। हमर मोबाइल लो तो हम तब ओहिमे चलाबै छी। चलू अपने सब शेयर करल जाओ ये प्यारा सा गाना अपने सब के खिदमत में हम पेश कर जा रहल छी। और हमर टिकटॉक के फ्रेंड सब सेहो भी एक्टिव भऽ जाओ। हम टिकटॉक पर भी अपन साथी सबके इंटरटेनमेंट कराबै लए चाहि रहल छी। कौशल ओ एकटा लऽ दहो। गिर न पड़त, देखो तो कुछ और देख से ओहो दोस्त न ओ दियो न ओ नहीं गिरते, नहीं गिरते ना, छोड़ दियो ना, छोड़ दियो ना। कहैत अछि कहैत अछि एक बेवफाई के याद में एक सच्चा धोखा ख्याल व्यक्ति एक पगली के प्यार में पागल भेल व्यक्ति कहैत अछि दुनिया से जहर खाना मगर दिल लगाना नहीं। कभी प्यार का दीपक जलाना नहीं। ई सुंदर सन गाना के राइटर अछि नवल जी हमर, जे हमर दिल के बहुत करीब रहैत अछि, जे समस्तीपुर से बिलोंग्स करैत अछि, बिहार से लिखने अछि और म्यूजिक देने अछि शंकर सिंह जी। जहर खाना मगर दिल लगाना नहीं, कभी प्यार का दीपक जलाना नहीं। प्यार तो बन गया एक किराया का घर। हम पुछलहुँ जे किराया के घर के अर्थ की भेलै, तखन बताउ ने, हम नहि बुझै छलहुँ। ओ नवल जी कहलक जे किराया के घर मतलब बहुत फ्रेंड सब विदेश में अपन देश में बड़ा बड़ा शहर में रूम किराया पर लए के रहै छै। जब तक पैसा रहै छै ओकरा पास में तब तक ओ रूम ओकरा पास में रहै छै। जब पैसा किराया तिरै लए छूटि जाइ छै या कोनो मजबूरी भए जाइ छै तऽ ओ घर पट्टी घरोसँ निकालि दै छै। बहुत बहुत एहन न्यूज सब देखैत हेबै। लेकिन ओहि रूमके कते प्यार करैत रहै छै लोक, गर्लफ्रेंड से भी ज्यादा प्यार करैत रहै छै ओहि रूमके, जे रूममे दिन आओर राति 12 घंटा बिताबै छै हर एक दुख आओर दर्दके लऽ के। कहै छै कि जहर खाना मगर कभी प्यार का दीपक जलाना नहीं, रे प्यार तो बन गया एक किराया का घर, प्यार तो बन गया एक किराया का घर, हुस्न वालों की गलियों में जाना नहीं, इन हसीनों की गलियों में जाना नहीं, जहर खाना मगर दिल लगाना नहीं। 150 फ्रेंड्स जुड़ल छे हमर टिकटॉक में। हमर टिकटॉक के संपूर्ण फ्रेंड्स के 161 फ्रेंड्स सब केओ के हम प्रणाम करऽ चाहै छी, दिल से सादर प्रणाम करऽ चाहै छी। और सन्नू कुमार यूट्यूब चैनल्स पर आइ बुर्ज खलीफा नाम के गाना आयल अछि। ओना एखन टिकटॉक के फ्रेंड सबके लेल बहुत बहुत अच्छा न्यूज जे हमर गाना अखन अपने सब एते रील्स बनेलियै, 3 दिन में 7000 रील्स बनेने छियै और लागै छै 70,000 से नहि 1 लाख 2 लाख 70 लाख भी जा सकैए, 70 लाख तऽ नहिए जा सकैए लेकिन 1 लाख तऽ जरूर जा सकैए। ओ गाना अपने सब के हम सुनाबै छी। तोरा ससुरा में ये बजान के पगला का भेष में, तोरा ससुरा में ये बजान के पगला का भेष में, तोरा ससुरा में ये बजान के हे गे पगला का भेष में, खड़ा तू रही गेट पर बियौती ड्रेस में, हे गे गुलरी के फूल बन जमे पियवा का देश में। वाह, ये गाना पी वाई फिल्म्स जे बिहार के बहुत ही अच्छा यूट्यूब चैनल से हमर दोस्त के डिजिटल प्रवीण यादव जी के ई चैनल अछि। तऽ प्रवीण जी के चैनल्स पर ई गाना अछि लेकिन सिर्फ ऑडियो अछि। हम प्रतिज्ञा लेने छी और वादा करने छी प्रवीण जी से जे ई ऑडियो के अगर 1 लाख व्यूज क्रॉस हेतै तै दिन वीडियो शूट करबै। अपने सब फटाफट ई गाना के देखल जाओ और 1 लाख के व्यूज बनायल जाओ, क्योंकि बहुत 1 लाख तो वैसे भी वन डे में जाइत अछि लेकिन चैनल्स के ग्रो थोड़ा चैनल्स में प्रॉब्लम भेला के कारण से अभी बढ़िया चलि रहल अछि आ चैनल पर कंटिन्यूटी नहीं रहला के हमर गीत संगीत के, ओहि दुआरे अपने सब हमर लागै छै फर्स्ट या सेकेंड या थर्ड गाना आते लेकिन सैड गाना फर्स्ट अछि पी वाई फिल्म्स पर। अपने सब पी वाई फिल्म्स पर जाके यूट्यूब पर ई गाना सुनू, तोरा पगला, तोरा ससुरा में एगो जान के पगला के भेष में। और तेनाहिते बुर्ज खलीफा जे गाना आइ लॉन्च भेल अछि सन्नू कुमार यूट्यूब चैनल्स पर, तऽ ई बुर्ज खलीफा गाना के अपने सब प्यार देल जाओ। आ अखन तऽ नाइट अछि तऽ काल्हि सुबह से अपने सब एकटा रसरी लए के एकटा फसरी के अभिनय करके फसरी लटकि नहि जायब से नहि, मतलब इंटरटेनमेंट छै एकटा, हाँ फसरी के अभिनय करके अपने सब ई गाना के बनायल जाओ। गाना छियै, गाना हम अपने सबके के थोड़ा सुनाबै लए चाहै छियै। हम तोरा खातिर दुनिया से लड़ जबोगे, दुबईया में तोरा खातिर कुछ कर जबोगे। सच चल जतो तोहार यारबा के जान। हमरा तू धोखा देलही छविया के चैन के, रसरी लगे बोने रसरी से बन के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैल के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैल के। दूसरा संग जाके बियाह के लही, किया जीते जी जिंदगी तबाह के लही। हम बुझलौं ने तू धोखेबाज छलही, अपन पिया के संगे फरार भेलही। दुबई में बॉर्डर है बाबू छौड़िया के चैन के, फसरी लगे बौने रसरी से बन के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैल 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 के। चलो जुड़ गेल अछि हमर बहुत ही प्यारा ब्रदर बलराम शाह जी। पावर अहाँ से शुरू होइत अछि और अहीं से खत्म, पावर स्टार लिखने अछि। धन्यवाद पावर स्टार तऽ धन्यवाद, लेकिन पावर अहाँ सब छी की? पावर अहाँ सब छी, पावर अहाँ सब छी और स्टार भी अहाँ सब छी। पावर और स्टार कहने से एक सिंगल व्यक्ति नहीं होइत अछि, अहाँ सब केओ के साथ अछि। चलू तऽ हम इएह कहै लए चाहब सब केओ से जे अपने सब सब केओ सन्नू कुमार यूट्यूब चैनल्स पर जाके ई गाना जे अखन सुनलो, रसरी लटकबौ ने फसरी से बांध के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैन के। चलू दुबई में जे फ्रेंड सब छै, दुबई के फ्रेंड सब के लागी विशेष गाना अछि और एहि बेर के लगन स्पेशल के हमर सबसे ई गाना और साइलेंसर से जरि जेतो मिनी स्कॉट के इहो गाना के हम अपने सबके के सुनायब, लेकिन ओहिसँ पहिले एक बेर और बुर्ज खलीफा गाना अपने सब सुनल जाउ। और हम कमेंट्स बहुत कम पढ़लहुँ। मणि रन जी साइलेंसर से जरि जेतो मिनी स्कॉट के जी तब लिख देने अछि, बहुत बहुत धन्यवाद। आ टिकटॉक के हमर जते भी 372 फ्रेंड्स देख रहल छी सब केओ के सत सत नमन और प्रणाम। और की कहै छै कमेंट्स हम एहि गानामे लागि गेलहुँ ताहि दुआरे नहि पढ़ि पाबलहुँ। चलू शिव कुमार जी, ओम यादव जी, ई हमर टिकटॉक के मेन आईडी अछि। ओना भरकर 8-9 महीना मात्र भेल अछि, लेकिन आप सब फ्लो करि देब, फ्लो फ्लो करब। ई हमर पेज के मेन पेज छी जिस फ्लो करब। बलमा I love you, Satyalal Sahni ji नमस्ते। तेनाते गुंजन कुमार जी हेलो भैया। धर्मनाथ पासवान जी आपका आवाज़ में जादू है भैया जी, प्रणाम। जी अपने सब फ्लो कर देब हमर पेज के। और की कहै छै सुमन घनश्याम बाबू हम लाइव में नहीं एखन जुड़ सकब। सोनू दीवाना जी हाय। विवेक आनंद जी हम यहाँ के बहुत बड़ा फैन छी, नमस्ते। और चलो फिर से गाना, ई गाना छै हम तोरा खातिर दुनिया से लड़ जबोगे। सुनै छी ना, दुबई में तोरा खातिर कुछ कर जबोगे। तब कहै छै दिन रात याद में तोरा जीवन नहीं कहन के। वाओ, कंग्रेचुलेशन 501 टू 500 आदमी अभी देख रहल अछि टिकटॉक पर। फ्रेंड्स सब क्यों के प्रणाम। फसरी लटकबो ने रसरी से बांध के, हम मर जेबो बुर्ज खलीफा से फैन के। चलू एक बेर और, कम ऑन। यूट्यूब पर जाके देख। हाँ, ई गाना जे छै से हम अपन पांचों से फ्रेंड्स के कहब जे ई सन्नू कुमार यूट्यूब पर जाके 525 फ्रेंड जुड़ल अछि, सब केओ के हम कहै लए चाहै छी जे अपने सब सन्नू कुमार यूट्यूब, जे अपने सब केओ के यूट्यूब छी, अहाँ सब केओ के प्यार छी। 1.36 मिलियन अभी सब्सक्राइब अछि ई चैनल्स के। सन्नू भाई के एते अपने सब प्यार देलहुँ, ई मिथिलांचल में अपने सब सेवा करे के मौका देलहुँ और अपने सब हिम्मत और प्यार और आशीर्वाद और बल दैत छी सब दिन से। तऽ अपने सब केओ के चरण में रह के, अपने सब केओ के माया प्रेम के दायरा में रह के हम हमेशा काम करे ला चाहे छी और अपन मैथिली भाषा संगीत के, अपन मैथिली भाषा के नाम और सम्मान पूरा विश्व में फहरावे ला झंडा चाहे छी। हाँ, और हम और अहाँ सबके मिल के, ओनली फॉर हम नहीं, टिकटॉक पर जते फ्रेंड अखन देख रहल छी सब कलाकार छै, पता अछि ने? हम ही एक कलाकार नहीं छी, अपनियो सब सब कलाकार छै, कियाकि सब ऑडियो बनाबै छै, सब वीडियो बनाबै छै। लेकिन हम और अहाँ के मिल के अगर चाहबै तऽ दुनिया के बहुत बड़ा चीज हासिल कर सकै छी। दुनिया में कहै छै मेहनत करोगे तो चित्र बनेगा और मेहनत नहीं करोगे तो विचित्र बनेगा। इसलिए हम और आप सब मिल के मेहनत करें अपने भाषा, अपने संगीत के लिए, अपन मैथिली भाषा के लिए मेहनत कयल जाओ। चलो एक बार से फिर से कहै छी हम जे सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर जाके साइलेंसर से जर जतो मिनी स्कर्ट के ई गाना और हम मर जब बुर्ज खलीफा से फैन के ई गाना के पूरा देखल जाओ और शेयर करल जाओ, ताकि ई गाना के हम देखे ला चाहे छी 1 हफ्ता में नहीं, 1 डे में 1 मिलियन। Please come on. हम तोरा खातिर दुनिया से लड़ जबोगे, दुबईया में तोरा खातिर कुछ कर जबोगे। तोरा खातिर दुनिया से लड़ जबोगे, दुबईया में तोरा खातिर कुछ कर जबोगे। दिन रात याद तोरा जीवन नहीं के, फसरी लटकबो ने रसरी से बन के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैल के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैल के। के तोरा प्यार में हम देबो परान, खाके तोहर कसम कहै छियौ गे जान। हमरा पे जल्दी नहीं तू देबही ध्यान, सच चलि जेतौ तोहार नजरबा के जान। हमरा तू धोखा देलही छड़िया के चैन के, असरी लगेबो ने रसरी से बान्हि के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैल के, हम मर जब बुर्ज खलीफा से फैल के। दोसरा संग जाके बियाह के लही, किया जीते जी जिंदगी तबाह के लही। हम बुझलौं ने तू धोखेबाज छलही, अपन पिया के संगे फरार भेलही। दुबई में मर्डर है छौड़िया के आ सब भाई ई गाना सुनलहुँ। चलू आब बहुत देर भए गेल अछि, हम कमेंट नहि पढ़ि पाबलहुँ बहुत फ्रेंड्सके, ताहि दुआरे हम क्षमा चाहै छी सब केओ से। लास्टमे हम सब पढ़ऽ चाहब। गौतम मिश्रा जी, मिथिला में क्या लिखा है सुनाओ अहाँ। जहिया से मैथिली में फगुआ चढ़ले हे, जहिया ओहो हो हो हो। जहिया से मिथिला में फगुआ चढ़ले तहिया समाचार में टिकला चढ़ले। होली के रंग में मदहोश हम भेलौं। किछु बिसरिए गेल छियै। हे सैया पटक लगल खटिया में, सैया पटक लगल खटिया में, है है खटिया में, और रंग देलक चोली आधी रतिया में। चलू, पेज पर हम विदा लऽ रहल छी।